पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 53 अध्याय सँ लऽ कऽ 55 अध्याय धरि अध्ययन करब। भजन 53 बहुत हिसाबे भजन 14 के जकाँ अछि। जँ एहि भजनक रूपांतर कयल जायक तऽ मुदा किछु बात एहि भजनक बड़ रुचिकर कऽ दैत अछि। एहि भजनक आरंभ एहि तरह होइत अछि, मुरूख अपन मोन मे बाजल जे केओ परमेश्वर छथि नहि, ओ खराब भऽ गेल अछि, ओ कुटिलताक घिनौना काज कयने अछि, केओ सुकर्मी नहि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम एहि भजनमे ओहि बातक सन्मुखमे आनल गेल अछि सर्वप्रथम कि एहि संसारक बनौनिहार केओ नहि छथि, केओ परमेश्वर नहि छथि। एहि तरहक विचारधारा ओहि तरहक लोकक छनि जे मिथ्यावादी बातमे, सांसारिकताक बातमे ततेक घुल मिल गेल छथि कि हुनका ई नहि लागैत छनि कि ओ कहियो एहि संसारसँ विदा भऽ जेता वा सदाक लेल विदा भऽ जेताह। ई दाऊदक भजन महलत रागक ऊपर आधारित प्रधान संगीतकारक लेल लिखल गेल एकटा भजन अछि। एहि भजनमे हमरा लोकनि देखैत छी कि मसीहके शिक्षा अर्थात यीशु मसीहके शिक्षाके ऊपर आधारित ई एकटा भजन अछि। महलता एकटा दुखित करऽवला, गमगीन करऽवला राग अछि जे मसीही विरोधी कालमे लोकक दुख प्रकट करबाक लेल एकटा सशक्त माध्यमक रूपमे उभरि कऽ अयतैक। जाहि कालमे मसीही विरोधी लोक प्रशासक बनि जायत ओ सचमे एकटा नास्तिक काल होइत, अर्थात ओहि कालमे चारू दिस बहुत बेसी मात्रामे नास्तिक लोक दिखाई पड़ताह। नास्तिक लोकक मतलब भेल कि जे केओ परमेश्वरक उपस्थितिके, ईश्वरीय सत्ताके नहि मानैत छथि। 14म भजन आर भजन 53 मे किछु अंतर सेहो अछि। जाहि रीतिसँ एहि भजनमे प्रभुक नामक बखान कयल गेल छैक, भजन 14 मे यहोवाक नामक 4 बेर उपयोग कयल गेल छैक आर एलोहिम नामक 3 बेर प्रयोग कयल गेल छैक आ भजन 53 मे एलोहिम नामक प्रयोग 7 बेर कयल गेल छैक आ यैह विशेषता अछि। एलोहिम परमेश्वरक ओ नाम थिक जाहिमे हुनका सृष्टिकर्ताक रूपमे आदर के साथ भजनकार देखैत छथि। अब देखल जाइछ जे कोनो मसीही विरोधी तत्व आगाँ आबैत अछि। पवित्र बाइबिल परमेश्वरक प्रकाशनक दिस मनुख जातिके लऽ जाइत अछि। एहि बातक ओ सब नहि मानैत छथि, मुदा किछु लोग ओहू समूहमे विश्वासी थिकाह वा विश्वासी छथि, किएक तऽ प्रत्येक वस्तुक सृजनमे मूल रूपेँ हुनके हाथ छनि, परमेश्वरक हाथ छनि। एहि बातक एखनो बहुत लोग अर्थात जाहि कालमे मसीही विरोधी तत्व बहुत भऽ जेतेक लोक मानतैक आ जे केओ परमेश्वरक नहि मानैत अछि ओ मसीही विरोधी होयबाक कथाक मानैत अछि। ओ पिता आ पुत दुनूक इनकार करैत अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 22 पद आ एहि बातक बताबैत अछि। एहि पदमे मसीही विरोधी बातक एहिठाम बतायल गेल अछि, जाहिमे झूठा बातक जे केओ झूठ बाजैत छथि ओहि बातक बतायल गेल अछि। झूठा के अछि? मात्र वएह जे यीशुके मसीह होयबाक इनकार करैत अछि आर मसीहके विरोधी सेहो वएह छथि जे मसीहके विरोधमे जे पिताके हुनक पुतक इनकार करैत अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 22 पद एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल अछि। आ जँ अहाँ परमेश्वरक लग जा रहलहुँ हेँ तऽ अहाँक विश्वासक साथ जाय पड़त, किएक तऽ बिनु विश्वासक हुनका प्रसन्न करनाइ अनहोना अछि। एहि बातक अहाँ इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय तकर 6 पदमे देख सकैत छी। एहि बातक बकान मिलैत अछि। ओ हुनका आशीष दैत छथि जे विश्वासमे दृढ़ रहैत छथि आ जे विरोध करैत छथि आ प्रत्येकसँ जे परमेश्वरक बड्ड पूज्य कहैत छथि अपना आपके पैघ ठहराबैत अछि, एतऽ धरि जे परमेश्वरक मन्दिरमे बैस कऽ अपना आपके परमेश्वरक घोषित कऽ दैत अछि। अर्थात परमेश्वरक मन्दिरमे बैस कऽ अपना आपके परमेश्वर घोषित कऽ दैत अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँ एहि तरहक लोकक दिस ध्यान लऽ जेबैक तऽ पायब कि एहि तरहक लोकक कमी आजुओके परिप्रेक्ष्यमे नहि अछि। नीक तऽ इएह होइतैक जे इसराइलक पूरा उद्धार सिय्योनसँ निकसतैक, जहन परमेश्वर अपन प्रजाके बन्धुआइसँ छोड़ा कऽ लऽ जेताह, तहन याकूब मगन और इसराइल आनन्दित होइते। एहि बातक अहाँ देखैत छी एहिठाम छठम पदमे भजन भेल 53। आब एहि भजनक पद पढ़ि कऽ अहाँ बाजि सकैत छी जे परमेश्वर समस्त सृष्टिके ऊपर विराजमान छथि, अर्थात समस्त सृष्टिमे जतेक किछु जा बा जतेक बात सृष्टि कयल गेल छैक ओहि सभक ऊपर परमेश्वरेके प्रतिष्ठा छनि बा परमेश्वरेके राज छनि बा परमेश्वरेके महान बातक अभिनीत कयल गेल छनि। तहन अहाँके मनोदशा कतऽ अछि? अहाँ एहि बातसँ इनकार नहि करब, किएक तऽ परमेश्वर अहाँसँ नेह राखैत छथि। परमेश्वर अपन लोकक प्रार्थनाके पुनः सुनताह और इसराइली लोकक संगे कथा करताह। एहिठाम इसराइल एकटा राष्ट्रक रूपमे आबैत अछि, अर्थात परमेश्वरक भय मानयवला राष्ट्र। सियोनक अर्थ सियोन अछि आ इजरायलक अर्थ इसराइल अछि आ परमेश्वरक अर्थ परमेश्वर अछि। एहिमे कोनो सन्दर्भ नहि, एहिमे कोनो फरक नहि, एहिमे कोनो शंका नहि। 54 भजनक आरम्भ भऽ रहल अछि। मसीही विरोधी कालमे विश्वासी करहेताह, विश्वासी चिकरताह। एहि अद्भुत भजनमे दुःखक कालमे और महाकलेशक कालमे परमेश्वरक लोकक वाचाक बतायल गेल अछि आ एहिमे विश्वासी आ आन लोकक सहायताक हेतु सेहो बाजल गेल अछि। आब एहि भजनक ऐतिहासिक पृष्ठभूमिक दिस जँ अहाँ देखबै तऽ पायब कि ई शिक्षाप्रद भजन दुःखसँ संगीतकारक लेल लिखल गेल अछि। एहि भजनक रचनिहार दाऊद छथि आ जहन ई जहन ओहि भजनक लिखने रहथि ताहि कालमे ओ साउलक डरसँ एम्हर ओम्हर भागैत रहथि, अर्थात ओहि कालमे दाऊद बड परेशान छलाह। एहि बातसँ हमरा सब बहुत बातक सीख सकैत छी, खोजबीन कऽ सकैत छी वा खोज कऽ सकलहुँ हेँ। एकटा वाद्य यंत्र अछि जकरा विषयमे एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। एकटा वाद्य यंत्रके नाम एहिठाम देवल गेल अछि आर एहि नाम अछि जफीम। सब दाऊदक धोखा देने रहथि आ जफीम शब्द हित्तीक सेहो कहबैत छलाह आ हुनका सभक धोखाक विषयमे पहिल सामुएलक पोथी तकर 23 अध्यायमे बतायल गेल अछि। आ जहन दाऊद सुनलाह जे ई लोक सब हमरा विषयमे बता देने छथि जे हम कतऽ लुकायल छी, तऽ ओ बड़ दुखित भेलाह। हे परमेश्वर, ओ कहैत छथि दाऊद, हे परमेश्वर, अपन नामक द्वारा हमर उद्धार करू और अपन पराक्रमसँ हमर न्याय करू। आगाँ कहैत छथि, हे परमेश्वर, हमर प्रार्थनाके सुनि लिअ, हमर मुखक वचनक दिस कान लगाउ। भजन 54 तकर 1 और 2 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। दाऊदक धोखा देवल गेल रहनि आ जेनाकि हमरा सभक बतायल गेल अछि जे महासंकटक कालमे, भयके कालमे हमरा सब कोना कऽ केकरो धोखा दऽ सकैत छी। अर्थात महासंकटक कालमे मसीही विरोधी तत्व बड कारगर भऽ जाइत अछि आ मसीही विरोधी तत्व लगातार ताकतवर बनि कऽ आगाँ अबैत अछि आ लोकके पापक दिस धकेलैके आनैके कोशिश करैत अछि, किएक तऽ परदेशी हमरा प्रतिपक्षमे उठल छथि आर बलात्कारी हमरा प्राणक गाहक बनल अछि। ओ परमेश्वरक अपना सन्मुखमे नहि जानलखिन। तकरा बाद भजनकार चुप भऽ जाइत छथि। एहिठाम हमरा लोकनि एकटा विचित्र दृश्यके देखैत छी। ओ अछि कि मनुख कतेक विषमतामे आबि कऽ, सन्नाटामे आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत छथि। ओहिठाम हुनका ई नहि फुराबैत छनि कि आब हम की करब। दाऊद बड्ड बातक लेल चिन्तित छलाह वा हुनका चिन्ता भऽ गेल रहनि। चिन्तनक अवस्थामे छथि, अर्थात ओ सोचि रहल छथि कि आब एहिठामसँ हम कतऽ भागी, किएक तऽ परमेश्वर हमरा बचौता, एहि बातक तऽ हम जानैत छी, मुदा हमर दुश्मन जहन हमर लुकायके स्थानक बुझि गेल छथि तऽ ओ सब जरूर एहिठाम आक्रमण करत। समस्त विश्वासीके लेल ई बात बड्ड रुचिकर अछि, बड्ड प्रेरणादायक अछि आ एहि घटनासँ विश्वासी सीख सकैत छथि कि एहि तरहक महाकलेशक कालमे जहन जाने पर बनल अछि तऽ अहाँ की कऽ सकैत छी आर अपन विश्वासक रक्षा कोना कऽ सकैत छी। ई छोट भजन विश्वासक अन्तरंग आर परमेश्वरक महान बातक ऊपर विश्वास करैत अछि आ तकरा सिखाबैत अछि। देखियौ, परमेश्वर हमर सहायक थिकाह, प्रभु हमर प्राणक एहिठाम सम्हारि कऽ रखताह, ओ बालकक संगे छथि। ओ हमर द्रोहीके बुराइके आ हमरे ऊपर छोड़ा देने छथि। हे हमर परमेश्वर, अपन सतक कारणे हुनक निवास करू, अर्थात हमरा ओहिसँ निवारण करू। हम अहाँके स्वेच्छा बलि चढ़ायब। हे यहोवा, हम अहाँक नामक धन्यवाद करब, किएक तऽ ओ उत्तम अछि। एहि बातक अहाँ सत्यापन 4 पदसँ लऽ कऽ 7 पदमे करि सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ हमरा समस्त दुःखसँ छोड़ेलहुँ हेँ आर हम अपन शत्रुके अपन नजरक संतुष्ट भेल छी। एहि पदक एक बेर हमरा सब आर देखब पद 7 के, किएक तऽ अहाँ हमरा समस्त दुःखसँ छोड़ेलहुँ हेँ आर हम अपन शत्रुके ऊपर नजरि कऽ कऽ संतुष्ट भेल छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ प्रभुके मानैत छथि, जे केओ परमेश्वरक संगे चलऽवला लोक छथि, प्रभु हुनका बड्ड प्रेम राखैत छनि, हुनकासँ ओ नेह कऽ कऽ हुनका नीक बाट देखाबैत छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि देखियौ, परमेश्वर हमर सहायक थिकाह, प्रभु हमर प्राणके समूहमे हमरा बालकक जकाँ संजोग कऽ कऽ रखताह। ओ हमर द्रोहीके बुराइ आर हमरा ऊपर आबऽवला सबटा संकटसँ हमरा बचौताह। एहि तरहक विश्वास एहिठाम भजनकार व्यक्त कऽ रहल छथि। की एहि तरहक विश्वास हमरा सभक अछि? ध्यान दियौक, की एहि तरहक विश्वास हमरा सभक अछि? हमरा सब ऐतिहासिक पृष्ठभूमिके जानैत छी। परमेश्वर हित्ती आ परिजी लोकसँ दाऊदक बचौने रहथि आ जे विश्वास करैत अछि ओ सब केओ परमेश्वरक इच्छाक अनुसार अपन काजक करैत रहताह, किएक तऽ परमेश्वर अपन वाचासँ कहियो फिरऽवला नहि छथि। ध्यान दियौक कि जे केओ विश्वास करैत छथि ओ सब केओ परमेश्वरक इच्छाक अनुसार अपन काजक करैत रहताह, किएक तऽ परमेश्वर अपन वाचाके कहियो नहि बिसरौताह, किएक तऽ हुनका मालूम छनि कि हम मनुख जातिक संगे कोन तरहक वाचा बान्हने छी। भजन 55 आरम्भ अब एहिठाम होइत अछि। एहि भजनमे मसीही विरोधी कालके कार्य स्याह जकाँ दिनक विषयमे बतायल गेल अछि। एक बेर ध्यान दियौक कि एहि भजनमे अर्थात भजन 55 मे मसीही विरोधी कालक कार्य स्याह जकाँ दिनक विषयमे बखान कयल गेल अछि। ई भजन 4 भविष्यवाणी वाला भजनक बातक कहैत अछि। ओ बात मसीही विरोधी कालक बखान करैत अछि। ई एकटा और निदेशन वाला भजन अछि आ भजन बताबैत अछि जे महाकलेशक कालमे विश्वासी सब स्वयं क कोना क सम्हारि क रखताह। मसीही विरोधी अर्थात पापक मनुख, ओहि बातक एहिठाम एहि भजनमे बड नीक रीतिसँ दर्शायल जा रहल अछि। ई भजन मुख्य संगीतकारक सम्बोधित कयल गेल एकटा भजन अछि जे निर्देशनक ऊपर आधारित अछि। आ एहि भजनक रचनिहार के छलाह अहाँ जानैत छी कि नहि? जानि लिअ, दाऊद। अर्थात एहि भजनक रचनिहार दाऊद छलाह। हमरा सब बहुत बेर एना स्मरण करैत छी कि आब की करब, कतऽ जायब, एहि समस्याक समाधान कतऽ खोजब। एहि तरहक स्थितिमे हम बुझैत छी कि अहूँ बहुत बेर पड़ल होयब। जे केओ विश्वासी छथि, जे केओ नीक लोक छथि, एहि तरहक मनोदशाक स्थितिमे बहुत बेर आबैत छथि। हम तऽ कहब कि बेर बेर आबि जाइत छथिन। अहाँक शायद स्मरण होइत जे दाऊदक अपन पुत अबसालोम दाऊदक प्रतिपक्षमे एकटा द्रोह कऽ कऽ अगुवाई कयने रहैत आ दाऊदक यरूशलेम छोड़बाक लेल बाध्य कऽ देने रहथि। ओ देखलाह जे बहुत लोक हुनक पुतक संगे छथि, मुदा ओ जानैत छथि जे किछु समस्या आबयवला छैक वा आबयवला अछि, किएक तँ यरूशलेम हुनक बड्ड नीक आ खूब सुन्दर स्थान रहनि, अर्थात ओ जेरूशलेमके बड्ड पसन्द करैत छलाह। आ ओ यरूशलेम छोड़ि कऽ चलि गेलाह। ओ मठक बनल गुफामे जा कऽ लुका गेलखिन। दाऊदक बहुत नजदीकी लोक हुनक पुतक संगे चलि गेलाह। एहि बातक अहाँ दोसर सामुएलक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 30 आर 31 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोग पाबै छी अपन अपन व्यवहारिक जिंदगीमे। अहूँ देखने होबे कि जहन कोनो तरहक तकलीफ अहाँके जिंदगीमे आयत तऽ बहुत केओ अहाँके छोड़ि कऽ चलि जायत, किएक तऽ ओ बुझि जेता जे आब अहाँ तकलीफमे पड़ल छी, आब अहाँसँ हमरा कोनो तरहक फायदा नहि अछि, तैँ ओ अहाँके छोड़ि कऽ एहिठामसँ चलि जेता। एहि तरहक बात एहिठाम बड्ड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। दाऊद एहिठाम ओहि अभिनतिके खूब नीक रीतिसँ देने छथि। आब दाऊद अलीफर पहाड़क ऊपर चलि गेलाह आ दाऊद ओतऽ जाकऽ प्रभुसँ प्रार्थना करऽ लगलाह। यह अछि एहि भजनक रूपरेखा। ध्यान दियौक कि आब दाऊद अलीफर पहाड़क ऊपर चलि गेलाह आ दाऊद ओतऽ जाकऽ प्रभुसँ प्रार्थना करऽ लगलाह। यह अछि एहि भजनक रूपरेखा। हे परमेश्वर, हमर प्रार्थनाक दिस कान लगाउ। दाऊद प्रार्थना कऽ रहल छथि, कहैत छथि कि हे परमेश्वर, हमर प्रार्थनाक दिस कान लगाउ आओर हमर गिड़गिड़ाहटसँ मुख नहि फेरियौक। हमरा दिस ध्यान दऽ कऽ हमरा उत्तर दिअ। हम चिन्ताक कारणे छटपटाइत छी आओर व्याकुल सेहो रहैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम 1 पदमे आर 2 पदमे देख सकलहुँ हेँ। भजन भेल 55। दाऊद एहिठाम बाजैत छथि जे हम अपन प्रभुक दिस बड्ड गिड़गिड़ा कऽ ताकि रहलहुँ हेँ, हुनकासँ प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ जे हे प्रभु, हमरा दिस ताकियौक, किएक तऽ हमर मोन बड्ड व्याकुल भऽ रहल अछि। ओ अपन परिस्थितिसँ व्याकुल भऽ कऽ अपना आपके तैयार कऽ रहल छथि, किएक तऽ ओ प्रभुमे बनल रहबाक कथाक ध्यान मग्न भऽ कऽ देख रहल छथि। किएक तऽ शत्रु कोलाहलक और दुष्ट उपद्रवक कऽ रहल छथि। ओ हमरा ऊपर दोख लगा रहल अछि आ तामसमे आबि कऽ हमरा सताबैत अछि। हमर मोन अन्दरे अन्दर संकटमे अछि आ मृत्युक भय हमरामे समा गेल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे आर 4 पदमे देख सकलहुँ हेँ। भजन अछि 55। दाऊद नहि जानैत छथि जे ओहि बातक ठाम वा ओहि बातक लग कोन तरहक कारण आबि गेल अछि, कोन तरहक सतावक विषयमे बतायल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद घोर संकटमे छथि। अपन पुतक डरसँ ओ जेरूशलेम छोड़ि कऽ, जाहि नगरसँ ओ बड्ड प्रेम करैत छलाह, पड़ा गेल छथि, किएक तऽ हुनका अपने पुतसँ भऽ गेल रहनि कि ओ हुनक जानो नहि लऽ लेनि। एहि तरहक डर हुनका भऽ गेल रहनि। आओर हम बाजलहुँ हेँ कि जे नीक होइत जे हमरा कब्रक जकाँ फोक रहितहुँ तऽ हम उड़ि जैतहुँ आर एहिठामसँ चलि जैतहुँ। एहि तरहक बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एकटा पद हमरा संगे देखियौ, भजन 55 पद 6। आर हम बाजलहुँ हँ कि जे नीक होइतिक जँ हमरा लग कबूतरक जकाँ पाँखि रहतिऐक तऽ हम उड़ि जेतहुँ हेँ आ विश्राम पैतहुँ हेँ। एहि भजनक अहाँ एहिठाम 6 पदमे देखैत छी। भजन भेल 55। सर्वप्रथम दाऊद छला छलनि देवल गेल रहनि जे अहाँ पहाड़क ऊपर चलि जाउ, आ यैह बातक ऊपर बतायल गेल कथा छल। अर्थात एहि संसारमे यहूदा बहुत लोक अछि, धोखा दिअ वला लोकक कमी एहि संसारमे नहि अछि, किएक तऽ यहूदा अस्करियोतीक जकाँ बहुत लोक छथि जे अहाँक ऐन मौका पर जहन अहाँ गैरमे पड़ि जायब अहाँक धोखा देबाक लेल तत्पर भऽ कऽ आगाँ आबि जायत। मुदा ओ तऽ अहीं छलहुँ हेँ जे हमर रक्षा रखवाली कऽ देलहुँ हेँ। एहि तरहक बात एहिठाम भजनकार कहैत छथि। जँ अहाँके लग पोथी अछि तऽ देखियौ हमरा संगे 55 अध्यायके 13 पद। मुदा ओ तऽ अहीं छलहुँ हेँ जे हमर बराबरीक मनुख, हमर परम मित्र आओर हमर जान पहचानक छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम भजनकार 13 पदमे बाजि रहल छथि कि जे अहाँसँ खूब नजदीकीमे छलाह, जिनका ऊपर अहाँके बहुत विश्वास छल, वएह मनुख अहाँक सन्मुखमे आबि कऽ अहाँके धोखा देबाक लेल खूब चिन्तन कऽ रहल छथि। एहि तरहक लोकक सेहो कमी आजुओक दुनियामे नहि अछि, शायद अहूँके अनुभव भेल होइत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यह अछि ओहि मानसिकताक आरम्भ, अर्थात मसीही विरोधी बातक लेल तैयार हुअवला लोकक मन। एहि तस्वीरक एहिठाम भजनकार खींचैत छथि, जाहि बातक एहिठाम पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथिन। एहि तरहक लोकक मन बड नीक, मुदा ऊपरसँ ओ खूब नीक लागैत छथि, अर्थ इएह भेलैक, आ मुदा हुनक अन्दर नीक नहि रहैत छनि। हमरा सब अपनामे कतेक मीठ मीठ कथा करैत छी, मुदा भीड़क भीड़, झुंडक झुंड लोकक अपना दिस कऽ लैत छी। मुदा जहन ओ झुंडक झुंडक लोक अहाँके बुझि जाइत छथि, अहाँके जानि जाइत छथि जे अहाँ धोखा दिअवला लोक छी, तहन ओ अहाँसँ फरक होइत छथि। यैह बात आजुओक दिनमे, जाहि युगमे हमरा लोकनि जीवित छी, सिखबाक अछि कि एहन लोकसँ सावधान रहू जे अहाँके परमेश्वरसँ अलग करैत छथि आर अहाँके प्रार्थनाक जिनगीके कमजोर कऽ दैत छथि। जँ अहाँके प्रार्थनाक जिनगी कमजोर भऽ रहल अछि तऽ अहाँ एहि तरहक बात अपना जिनगीमे नहि हुअ दियौक। ओकरा मृत्यु अयबाक अचानके दबा देतैक। ओ जीविते अधलोकमे उतरि आबैक, किएक तऽ हुनक घोर आओर मन दुनूमे बुराइक उत्पन्न भरल छनि। अर्थात हुनक मनमे, हुनक आत्मामे, हुनक जिनगीमे बुराइ भरल छनि। एहि बातक एहिठाम भजनकार 15 पदमे कहैत छथि। हुनका मृत्युसँ सेहो कोनो भय नहि छनि, किएक तऽ ओ अतेक शीघ्रतासँ अपन जिनगीक नाटक कऽ रहल छथि। यथाशीघ्र ओ नरकमे जेताह, एहिमे कोनो सन्देह नहि, मुदा जे केओ जीवित परमेश्वरक संगतिमे छथि, ओ प्रभुक संगे एहि संसारमे रहताह आर अपन बातक प्रभुक महिमामे देखताह। मुदा हम तऽ परमेश्वरक पढ़ब आर यहोवा हमरा बचौलखिन। साँझके आ भोरके आ दुपहरियामे तीनो पहर हम दोहाइ देब आर कहराबैत रहब। यैह बात परमेश्वर कहैत छथि। भजनकार एहिठाम 16 आ 17 पदमे एहि बातक बड स्पष्टताके साथ कहैत छथिन। एहिठाम दाऊदक बड दुखान्त स्थितिक बखान कयल गेल छैक। ओ बड तकलीफमे पड़ल छथि। ओ अपन धियापुताक डरसँ, अपन बेटाक डरसँ एम्हर ओम्हर घुमि रहल छथि। एहिठामसँ ओहिठाम जा कऽ लुका रहल छथि। देखियौ एकटा राजाक स्थिति केहन भऽ गेल छनि। यैह सिखबाक अछि कि परमेश्वर कतेक नीक रीतिसँ अहाँक सिखाबैत छथि। तैं मसीहमे हमर जे अहाँ भाय बहिन थिकहुँ हँ, खूब सावधान रहू। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 19 पदमे पौलुस एहि बातक बड कहैत छथिन। ओ कहैत छथि कि सावधान रहू। अहूँक सावधान रहबाक अछि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।